करीब करीब गहराइए परिचित छै। हमरा आरके कलाकार क्षेत्रमे लागलो नहि रही, हम जानितो नहि रही कलाकारिता क्षेत्र। ताहिसँ पहिनेसँ धर्मेंद्र यादव धर्मात्मा एहि क्षेत्रमे बहुत सारे काम कऽ चुकल रहथिन और बहुत सारे डायरेक्टर तऽ अन्य अन्य क्षेत्र सबके लए कऽ काम करै छलखिन, लेकिन ई धर्मेंद्र यादव धर्मात्मा मैथिलीके रट दिन राति लगाबैत रहलै, मैथिलीए क्षेत्रमे काम करैत रहलै। हमरा कहै मामा हम जब तक जीबै तब तक मैथिलीमे काम करबै, मरि जेबै अदर दोसर भाषामे हम नहि करबै। से ई बेर बेर ई बात अपना लफ्जपर आनैत रहै। और एहनो एहनो दिन छलै हिनकर जे भूखले शूटिंग करै छलै, कैमरा लेने छै पेटमे दाना नहि, और अपन सङ्ग सङ्ग बहुत सारे कलाकार लोकनिके प्रेरित करै छलखिन जे आइ अन्धेरा छै काल्हि उजाला हेतै, से मनमे आस रखैत सब कलाकारके धैर्य धारण कराबैत ओ मैथिली क्षेत्रके विस्तार करैमे एकटा महत्वपूर्ण भूमिका धर्मेंद्र यादव धर्मात्मा जी खेलने रहै। अखन तकमे ओ 15टा फिल्मके डायरेक्टर कऽ चुकल छथि और एल्बम गीत कॉमेडी बहुत सारे बनाकऽ आइ मैथिलीके अन्तर्राष्ट्रीय जगतमे कण कणमे मैथिली सुनैसँ देखैसँ बाध्य बना देने छै। ओहन प्रकारके स्वाद मैथिलीमे जै देलखिन और आइ हमरा सभक बीच ई नहि छथि। फेरसँ हम पुनः हिनका श्रद्धांजलि अर्पण करैत और हिनकर परिवारजनके धैर्य धारण करबाक हेतु माँ भगवतीसँ प्रार्थना करैत हम अपन दुइ शब्द एहिठिना अन्त करै सकै छी। धन्यवाद। धर्मेंद्र यादवके बारेमे केतनो कहल जा सकै कमे रहतै, तऽ किछु बात सब ककरो मनमे लागल हैत आब सबके नाम लए कऽ हम अपना खुशीसँ हमरा इशारा कए कऽ हम बजायब अहाँके छोट मोट छोट मीठ अपन किछु राखि सकै छियै। लेकिन ताहि सन्दर्भमे की छै कि जे अपना सबके धर्मेंद्र जी सिखा कऽ गेलै जे वास्तवमे जे छै से आब मैथिलीमे किछु करबै तऽ चलतै, आब मैथिलियो बिकतै से चीज प्रमाणित कए कऽ चलि गेलै। तऽ रहि गेल अपना सबके राह देखा कऽ गेलै, आब अपना सबके करऽ पड़तै। सङ्गे एहिठिनासँ एकटा ई चीज सेहो मोनमे लिअ जे श्यामजी अगाड़ी कहलखिन हेँ जे हुनकर नामके एकटा कोनो पुरस्कारके जे छै से घोषणा कऽ कऽ जतने हइ रकमके वर्षमे एक बेर जे छै से जे उत्कृष्ट कलाकार रहतै हुनकर नामके सम्मानसँ सम्मानित कयल जाय। आब ओतने नहि, हम तऽ ई कहै छी जे अपना सबके जतेक भी कलाकार सब छियै सबटा आब एकटा छाताके भीतर आबऽ पड़तै, एकटा संगठनमे आबऽ पड़तै। किया तऽ कहलकै जे भूपेंद्र जी पेटमे दाना नहि रहै कैमरा लटका कऽ काम करैत रहै। आब की करऽ पड़तै, आब जखन अपना सबके एकटा टीममे एबै, छातामे एबै, काम करबै, एकटा जेना एकटा शिक्षक सबके की होइ छै कल्याण कोष होइ छै, ई सब किछु रकम महीनामे 200 500 जमा करैत जाइ छै, 6 महीना 10 दिनके बाद एकरा अगर 2 लाखके जरूरी पड़लै तऽ ओहिठिनासँ जखन मोन होइ छै लए सकै छै। तहिना कलाकार सब ओना गरीबे होइ छै, कलाकारितामे धनिक छै मान सम्मानमे लेकिन गरीब होइ छै। तऽ एहन किया नहि जे छै से हम अहाँ एकटा वास्तवमे मिलके संगठन खोली, कल्याण होइ सबके कल्याण कोष खोली आ ककरो कोनो समस्या हेतै एहिसँ जुड़ल लोकके तऽ ओकरा सहयोग कए सकै छियै। एहि सन्दर्भमे जे छै से राजू जी काल्हिए पोस्ट केलकै जे अपना सबके श्रद्धांजलि करबै, सबके 8 बजे उपस्थित हुअ पड़तै। भेलियै समय किछु विलम्ब भेलै तऽ हम अनुरोध करै छी राजू जीके तऽ जे छै से किछु छोट राखि देतै। उपस्थित सम्पूर्ण कलाकार साथी भाइ तथा पत्रकार महोदय सबके हम हार्दिक हार्दिक धन्यवाद करै छी और श्रद्धांजलिके उपलक्ष्यमे हम आत्मसँ अपन आत्मासँ भाइ धर्मेंद्र धर्मात्माके श्रद्धांजलि करै छी। एहि शोक कुल घड़ीमे तऽ हम बहुत बात नहि बनि सकब, अतेक कहै छी, कम पैसा, स्थानीय स्रोत साधन, स्थानीय कलाकार और कम एज में सबसे बेसी उन्नति करैवला व्यक्ति धर्मेंद्र धर्मात्मा छै। एना हमहूँ डायरेक्टर छी, लेकिन हमर बहुत कम एज में धर्मेंद्र धर्मात्मा लोकले कलाकार, लोकले सामान सुविधा, लोकले कैमरा से काम करैवला सबसे बढ़िया व्यक्ति धर्मेंद्र धर्मात्मा छल। और अखुनका देख के मैथिली यूट्यूब चैनल नेपाल के में सबसे बढ़िया करैवला व्यक्ति धर्मात्मा छल और बहुत कुछ सिखा के गेल जे अपने गाम घर, अपने टाल में, अपने बारे में, अपने पोखरि खेत में शूटिंग करैवला करबै तऽ वएह बढ़िया हेतै से कहिके अपना सबके संदेश दए के गेल। और बहुत बात सब हम नहीं बजि सकब, बहुत दुख भए रहल छै से भाई धर्मात्मा छोड़ि के गेल हमरा सबके, अपना सबके मैथिली सिने क्षेत्र के बहुत घाटा पुगा के बहुत रिक्त करिके गेल, जेकि अपना सब भरखर विकास के क्रम में छियै और विकास के क्रम में एहन आदमी के बहुत जरूरी छलै जे आदमी सब अपना सबके छोड़ि के चलि गेल। बेसी बेसी हमने कुछ।